बहिरा चल तू आइ घर पर बहनी के जड़ से तोरा नहीं मरलियौ आ लाइते मुके धुनलियौ तऽ फेर हमर नाम बिल्टी। धुआं कते लगैया रहै मकसूद बिल्टी रहै तऽ कुछ कुछ चिक्कन से बनबै छलै। आब रोटियो पर हमरा बाप रो कोन कोन दशा भगवान। कनिया तऽ कनिया होइ छै, हमरा की पता रोटियो केना केना होइए। चाहे लोल बकलोल एगो एहि कोना जाइ छै एगो ओहि कोना। बाप रो बाप, वास्तविक में कनिया कनिया होइ छै। कथी लए मारलियै, चलि गेल चोद खोर। बाप रो, धुइया में मुँह चलि गेल। कनिया बिना केकरा के दुख बुझतै। ओहिमे रोटी होइ छै कहाँ, कखन हेतै रोटी समझमे नहि आबै छै। छोड़ि दै छियै, जाइ छियै ससुरारिएमे खेबै। के एकरा पकैतै भैचो कखन? एते देरमे हमरा बुते एगो रोटी नहि सिझलै। एखन बिल्टी रहितै तऽ कते नीकसँ बेचारी बनबै छलै, खाइ छलहुँ। आँय भगवान जानि कऽ तऽ कान लऽ लेलकै, नहि कुछो बुझाइ छै हमरा। की करी, छोड़ि दै छियै, बुता दै छियै आँच, आ जाइ छियै। आब की करियै हमरा तऽ समझ नहि। भूखोसँ पेटमे बिलाइ म्याऊं म्याऊं करैए। कखन रोटी सिझतै? 6 कोर उल्टा देलियै। बिल्टी 3 बेरमे भऽ जाइ छलै ओकरा बुते, हमरा बुते 6 बेर भऽ गेलै तैयो नहि होइ छै। तू जाइ छियै ससुरारिएमे कहबै, धू आइगो नहि बुताइ छै। छोड़, रोटी तोटी आरके रख, के एकरा बनेतै? नहि सिझलै, खैतै खिचड़ी अपन गाइए खैतै। छोड़, चूल्ही पुता पर रख, जाइ छियै बिल्टिए खेलेबै। आब साइकिल आर कतऽ छै? रख केनाहु दे हाइ हाइ कऽ आइ जाइ छियै ससुरारि। केनाहु कऽ तऽ बिल्टीके मना कऽ लेबे करबै, चाहे जे भऽ जाय। रो बाप रो बाप, आइ बहिन केना किया भऽ गेलै? केना वाला दर्जीबा सिलकै सार, एगो ऊपर भऽ गेल नीचा। ओहो हो, दूध तोरी भला, हम धरफड़ धरफड़ में ऊपर नीचा भऽ जाइ छै। पहिले एक रंग कऽ दै छियै ने, आब पकड़ि कऽ आब लगेबै। तू आर रहिहे गाँवे पर, कतहु नहि जइहो। हम जाइ छियै मायके लाबै लए, बुझलहो ने? की बिलटुआ चललै ससुररिया धीरे रे धीरे। अरे बाप रे बाप, साइकिल में सब कुछ ठीक छै ने? बाइक बौआ रे, जाइ छियै मामी के लाबै लए। आँय की तू आर अंगने में रहियो, आते खेलियो। आँय कतहु नहि ने जेबहो? नहि जइहो, हमे जाइ छियै। आँय ठीक ने? ठीक छै, जाइ छी, बाय बौआ। अरे बाप रे बाप, अब बिलटू चललै ससुररिया धीरे रे धी। आइ तऽ हमर गिनती अयबे करतै। रो बाप रो बाप, बाबा गोर लगै छियै। हम जाइ छियै, हम अपना बिल्टू बिल्टी के लाबै लए। ओहि दिन लड़ाइ केलकै ने बिल्टी, से चलि गेलै। हाँ, जाइ छियै ओकरे लाबै लए। जय हो जय हो। बाप रे बाप, साइकिलो के बैरिंग लगै छै इएह महीना ढिला भेल छै। ओहो, आबि तऽ गेलियै। बौआ मकसूदना छियौ बौआ? कोइ बजैत है तऽ पता नहि। अरे बाप रे बाप, कुछ लेबो आर नहि केलियै। मकसूदन बौआ छियै यौ? बड़ ठंडा लगै छै, इहो टांग दर्द करै छै रे बौआ। इहो टांग दर्द करै? हाँ हाँ बौआ। कहलियै तोरा बहरी लऽ घसीटना चल छियै यौ? तऽ नहि लऽ चललो। ओ सार घसीटना के छियै रे बौआ? देखी तऽ मेहमान तऽ नहि एलौ? घसीटना छियै यौ? सार तू कहाँ एलही? हम एलियै अपना कहाँ ससुरारि। एलही? ससुरारि चल भाग। एलियै। कतऽ भाग। भागबै? नहीं भागबी। की नहीं कहै भागबी, मुंह घचा देबो, मुंह घचा देबो। मेहमान छै रे बुआ, नहि मारे। दतमैन हम क कैलियै नहीं बहिन चो दिकै छौ दांत में रे कान बहिरा कान गजर अरे हमर। बुआ रे बुआ, नहि मारही मेहमान के रे। कान में एहि लऽ कऽ गुज्जू नहि ने हेतै, ओ, झाड़ू के बहिन कैम लऽ कऽ होइ छै, झाड़ू के कैम लऽ कऽ। गेन मार गेन में। नहि आ मारही। एकरा नहीं छोड़बे। हट, तू नहीं जा, मारबो। तू नहीं जा। मारबो। नहीं, नहीं तू मारबो। जा एकरा। नहीं नहीं मारबो। एकरा छोड़, घुसा देबो आइ मुंह में। भगत कले खेलाइ छौ, भगत खेलाइ। चो ई कहिया से एकरा देवी अबै छै बाप? देखो ने, एकर एकर कान बहिन साथ साथ एकर दिमाग भी सुन भए गेलै। एकरा की की भए करबो, गेलै? मेहमान छियौ। नहि मेहमान मारै छै मेहमान के, एहने एहने करै तोरा छै। मिलल। की कहै छै बाबू? ओ की कहै बहिन छै? चो, तू ही समझाहो हो एकरा। मेहमान, गाम पर चलू। हँ, चलू चलू। चलू। चलू, गाम पर चलू। बौआ, साइकिल के की करै छै? ए बुआ, छोड़ दो साइकिल के, हो रह दो ओ मेहमान एकरा के। छोड़, आइ छोड़ भाग, दो, छोड़ भाग। दो। चल भाग। ए, ऐ सर, भाग। की भऽ गेलै? चल भाग। बुआ। चल ले जो भाग। मेहमान, एकरा बौआ। की भऽ गेलै हन? की भए गेलै? की सुनो, देखैया की भए गेलै? चलू, रह दो, आबो दो मेहमान के, चलो। के? गाम पर चलो। केना करै छै एकरा भगत? धिया पुता छियै, नहि बुझै छै मेहमान, बुझलियै? भगत। धिया पुता छियै, धिया पुता छियै, नहि बुझै छै। धिया पुता। लो, चलू, गाम पर चलू। रे बहिन चो, नसीब केम्हर खराब छै गेलै जो। दीदी? कतऽ गेलै? हते गाँवे पर छथिन। केन हाक दियौ ने, पता नहि केना मेहमान हेतै। लिअ, बैठू एहि पर। हँ, पहिले हमरा देखू ने बिल्टी ये। अच्छा मेहमान, हम भाग दै छियै दाइ के। ठीक छै, हम तऽ बैठै छी। दाइ हो। ई सर हमरा हे, आबऽ तऽ कनि अंगना। सर घसीटना देखियौ केना ए। केलक हमरा। की भेल मेहमान? ई कुर्सी एम्हर के घींच लेलकै घसीटना। अरे आइ काल्हि के धिया पुता के मेहमान बुझते छियै कते खोचाठी होइ छै, आँय? बढ़िआँ दाइ, छियै। मेहमान एलै, कनि चाय नाश्ता के व्यवस्था करतो रहे। तू बना कऽ दो चाय नाश्ता, बेसी अथी नहि करल करो, समझ गेलो? ओहि दिन एलियै भाई कऽ एकदम से लाठी भाँजै छलो, इएह कर देबै, बियाह कर देबै, एना कर देबै। आ अइला तऽ आब मने चाय नाश्ता पीबै छु। की आब की भेल करबो? हन? रे बरहन झटाउ ना, तोहर कारेजी भलो मारबो, बरहन से झाँटि कऽ बगा देबो। मोरे लए एलियै तऽ हे जा टुन टुन बाउ, जाय। की कहै? आँय, कहि देलियै हन बाबू, हम नहि जेबै यार एकरा संगे, समझ गेलहो? तोरा तऽ आँखिमे पट्टी लागल रह जे बहरा ढेरा से हमरा बियाह करि देलहो। की कहै छै बाउ? पाहुन। हँ। अहाँ दाइ के मारलियै रहन? हमे नहि मारलियै, कहाँ कुछ केलियै हम। दाइ काने तऽ आयल रहै गाम पर, कहलकै हमरा मारलक पीटलक हन दाइ। नहि, ओ सब्जी बनेलकै ने। हँ। ओ हरदी धऽ देलकै, खायल सनक नहि रहै। दूगो बात हम की कहलियै, मटरी सोटरी लऽ कऽ भागि गेलै बाउ, हम कहाँ कुछो कहै। रे बजर परुआ, तोरा तऽ प्लास्टिक वाला पिलुआ फड़ि जेतौ। तू हमरा मारि लेलियै लाठी चढ़ी के मारि, तब ने हम एलियै, आँय? आ ऊपर से बाबू मार मारलक तऽ मारलक, गरिएबो केलकै हमरा ई सारा धुआ तेहने रे। नहि मेहमान, अहाँ बड़का गलती करै छियै। की भेलै बाबू? दाइ के जते मारि मारलियै हन, देखियौ तऽ पूरा देह ओनाहिते उखड़ल छै पेना के। ई गड़बड़ नहि करै हमे छियै अहाँ? नहि मारलियै बाबू, हम कहाँ मारलियै हन एकरा? कथी लए मारबै हम एकरा? एते नीक के कला मारबै? चल चल, ऊ ना नून तेल लगेला से ना आब हम जाय वाली नहीं छी तोरा घर। रे बजार परुआ, दोसर से कऽ लेबै से मंजूर छै, लेकिन तोरा घर में थूकै लए नहि जेबौ, समझ गेली? आ कहि देलियौ बाबू, आइ के बाद तोरा कहि नहि सकै छौ एकरा संगे जाय लए। बाउ। दाइ, हम पूछै छियै ने मेहमान से, देखै छियै की बाप। कहै छथिन। बाउ, कनी खैनी छै? देखो तू, हाँ बाबू, केहन छौ? खैनी दै छौ, चूना दै छौ, आँय? गे दाइ। की कहै छै बाबू? तोरा कहै छियौ जे कतऽ चूरू पानि में डूबि कऽ मर जो बजर परुआ। हे केने जा बाबा, आने मार दिअ, साला बाप। दुआरी। आ, लऽ लो, कनी आओर दियौ। ला, शर्म ना होइ छौ जे तू हमरा बाप के देखियौ चूना बाउ, खैनी सब छौ? फेंक देलकै। ए दाइ, ई अमले तेहन छै, कोई ककरो से मांगि के खा लै छै, की करबो? बाप रे बाप। बाबू, तोरा यह सब आदत से जो लाचार छलो आ नहीं तोहरा आदत छुटलो तब हमार my मर गेलै, समझ गेलो? आ बाबू, तू ना खैनी एकरो देलकै। सिखा दो। खैनी देलकै। दाइ, की करिया, तोरा माय के तऽ बहुते केलिया, अब की करबो? सब तऽ ऊपर वाला के कृपा छै, की करबो? बाउ, छिनै छै, देखियौ, छिनै छै। कने छड़ाउ ने, देखियौ हमरा ए दाइ, केना छोड़ दहो। एनाहिते हमरा गाँवो पर करैत रहै छै ई। तऽ खैनी मेहमान खाइ छी तऽ चुरा के किया नहि खाइ छियै? हाँ बुढ़वा। हाँ दाइ, बोल। नून तेल नहीं लगबो, एहि बार हम झटौना के हम बार हम सब झाँकि के भगेबै। बाउ, की कहै छौ यौ? नहि कुछो कहै छथिन, घर गेलखिन। खाय ला तऽ आफत कहिए दैया, ई खैनियो खा कऽ जे जी जुड़बै छी ने, सेहो लाग बेटी मारैत रहैया हमरा। मेहमान चोरा के हम आ खेली। देखियौ बाबू, यहाँ देखियौ, यहाँ देखियौ। दाइ छोड़ दो, नहि मारो मेहमान के, नहि मारै छै। नहीं, आइ के बाद ई हमर से नहीं और हम एकर बहु नहीं। ई बजर परुआ के ई हिम्मत आ जे हमरा माल जाल जका डेंगा का ई हमरा बफर के भेजा देलक। तोरा बाबू। बपौटी छोड़ तरे। छोड़ दे दाइ, नहि मारो, नहि मारो। देखो अब की बाबू। करबो, मेहमाने आब ओहन भऽ गेलै तऽ तू ओना जे मारबो अपना गाँव में तऽ लोक की कहतै, हंसबे ने करतै। ए, चलू ने, हमरा आँय? रोटी बनेलियै नहि ने मारहो। बाबू, 6 बेर अच्छा, मेहमान, उल्टेलियै। अहाँ बैठू। बाबू, 6 बेर रोटी अहाँ बैठू उल्टेलियै। पहिले मेहमाने पर। 6 बेर रोटी उल्टेलियै, नहि सिझलै, दऽ देलियै गाय के खिचड़ी में। भूखले एलियै, खाय ला के पूछैया, पानि के पूछैया? कहू, ससुरारि में एते हमरा बेजात, हम मनुष्य नहि छियै की बाउ? हमर ससुरार ससुरार नहीं छियै। आज तू हमरा मार के भगली, मार के भगली बजर परुआ। हाँ? बाउ, की कहै छै? की कहै छै? देखियौ, जते मारले उएह दुआरे ने कहन, आइ के बाद से नहि मारबै सुनू बाबू। हमर बात। आब आब हम नहि मारबै बाबू, आब नहि अच्छा मारबै। ठीक छै मेहमान, अहाँ बैठू, हम अहाँके कहै छी एगो बात। कहियौ बैठू। ने कहि जैतै। देलियै बाबू। अच्छा ठीक छै, हम दुनू बतियाइ छी। कानै छै छौड़ा गाँव पर, ओहो भूखले छै। गाय दुहलियै, तऽ बौआ के दूधो खिया साफ के सटकि गेलै, एतने माने होइ छै। ओहो हो हो। सब सब हाल रोजगार हमर बिलटि गेलै ई बिल्टी के। अच्छा ठीक छै, हम हमरा दाइ से देबै बात तू करै भी, छियै। नहि तऽ झाँटि आ देबौ सुन तोरा लियौ, आइ। बैठू चलू हे, आब हम नहि नहि मारब। जायब। कहियौ ने बाबू जैला। अच्छा ठीक छै, हम कहै छियै दाइ के, ठीक छै? चलू ने। तऽ तोरा कहियौ ने बाबू, हे देखियौ, अहाँ लगन जब हमरा अन्ना खून करै छथि गाँव पर, हमर की अच्छा हाल करै? ठीक ठीक छै, अहाँ बैठू, हम दाइ से बात करै छी, अहाँ बैठू। कहियौ, चलतै जल्दी। बैठू अहाँ। दाइ देखो, दूगो छोट धिया पुता छै, आब बुझै छौ मेहमान आब खिसिया छै तऽ आब की करबो? दूगो छोट धिया पुता छै, माल जाल छै, सब बिलटि जेता, की करबो? जाहो, जाय तऽ पड़बे करता, की करबो? हम सब बुझ गेलियै बाबू। आइ अगर हमर माय रहिते रहे ने तऽ जेना ई सर भैंसा जकाँ देख कऽ हमरा घर के भेजलकै ने, हमर माय 363 बीत जाइत रहे, लेकिन नहि जा दिते रहे ओकरा संग। लेकिन नहि आइ कान, एगो नहि हमर कान, माय दाइ, मरि गेलै नहि ने, कान। ताहि दुआरे तू हमरा नहि ठोकि कान, फुसला कऽ भेजाबै नहि छै। काना, की करबो, आ धिया पुता छै बाबू, तऽ की कहै छै, की कहै छै? मेहमान, हम समझाबै छियै दाइ के, बुझलियै? तब मेहमान समझा दै छियै, तकर बाद जेथिन। ऐसा नीक तऽ कोनो भीख मंगा के हाथ धरा दिता तऽ भीखो मांग के दिता रहे तऽ कम से कम कॉल कथा सुनता रहे। या से बहिरा सबसे भूखा मारैया हमरा। ओ बात तऽ ठीक कहै छौ दाइ, हमरा तऽ बिल्टुआ ने देखेलकै ई सब से लड़का बहुत सुन्दर छै, लड़का एहन छै, अब की करबो? देखै तऽ नहि पुतकौ का बिल्टुआ, बिल्टुआ तऽ बिल्टुआ के ने खोज के लैतै आय। अब की करबो? अब मकसूदनो रहे, ओहो चलि गेलै, अब रहते तब ने ओकरो से कोनो गप सरका करतियै रहे। अच्छा आबै छै गलहन पंजाब आबै छै तऽ ओकरा से गप करै छियै, सब बात हम हमरा सलटिया कुछो आब दै नहि छियै। सुनै के छै। ओहि दिन तऽ तू कहलो नहि छै परवाह, नहि जाब तोरा संगे। कहो ने बाबू, जैतै हम। मेहमान अहाँ बैठू एतऽ, नहि तऽ नहि जादा हमरा जल्दी करी तऽ बैठू एतऽ। कते बेर हम बैठो, हमरा खाय हम आर ला। समझाबै छियै दाइ, जाहो, की करबो? धिया पुता दूगो छै, बिलट जेतै, जाहो, की करबो? देखो बाबू, तू कहै छो ने ताहि दुआरे हम एहि बेर तोहर मान प्रतिष्ठा रखै छी, हम जा रहल छियै। हाँ, जाओ। और एक बात और कहि दै छियै, तू कान खोल के सुनि ले, अगर आब हमरा ई बहिरा मारलक, गारि देलक, कुछो कयलक, दुख तकलीफ की देलक, हम कहै तोरा छै उठे नहि बा? हम जा कऽ कतौ डूबि धसि कऽ मरि जेबै। बाबू, एहन काम नहि करिह, एहन काम नहि करिह, बुझलो? एहन काम नहि करिह, दूगो धिया पुता सब बिलट जेता, बुझलो? एहन काम नहि करिह। ठीक छै। बाबू, हाँ, की ठीक छै, कहै जाओ। छै, की कहै छै? मेहमान, हाँ। दाइ जाइ छै, आइ के बाद से अहाँ कोनो बात नहि कहबै आ कोनो चीज के शिकायत नहि हमरा लग आबै, हमर दाइ हमरा जोगर नहि आबै। सब आलू आर सब बनैया सुगर खा गेलै बाबू। तऽ अहाँ गाम पर रहै छियै तऽ जाकऽ देखै किया नहि छियै कि हमर बेटिये जात पूरा देखै लए खेती पथारी करत, उएह लए अपना बेटी के अहाँ घर में देलहुँ रहे। आ राति में छौड़ा बिछौने पर हेग देलकै। अच्छा हेक देलकै ने तऽ कल पर लऽ जायब, ओकरा धू धा देबै, की करबै? दाइ अकेला परेशान भऽ जाइ छै, तऽ कुछ हाथ अहूँ बटा देबै तब ने दुनू आदमी ठीक रहत। हँ दाइ। ठीक छै। कहै छै अन्हरा जगह मार आ बहरा भूखा मार। ई गजबरा तू बजै छौ, आब बजै छौ इमली, बुझलो? तू हमरा कहै छौ बाबू, हम जाइ छियै तो अपन ख्याल रखिए। ठीक छै दाइ, तू जा। जाइ जा। छियै बाबू। खूब खुशी रह, ठीक से जा। मेहमान हाँ हाँ जाओ आ कोनो चीज के दिक्कत नहि होय। छोटका बहिरा तहिने रे बाबू। हाँ बधाई। छोटका बौआ के कहि दियौ दीदी चलि गेल, भेज दिअ भेंट करै लए। अच्छा ठीक छै, बौआ के जे छै तू जा आ पीछे से हम बौआ के भेजै छियै तऽ ठीक। तोरा भेंट कऽ लेतै ओतऽ। बहिरा चल तू आइ घर पर, बहनी के जड़ से तोरा नहीं मरलियौ आ लाइते मुँह के धुनलियौ तऽ फेर हमर नाम बिल्टी नहीं। चल। बाउ कथी कथी दिन कहै छै, की कहै छै कीन दै लए हमरा, कथी कथी दिन कहै? मेहमान जे सब कहथिन कीन देबै, बुझलियै? जे सब कहथिन से कीन देबै। ई बहिरा के हमरा आदत से तऽ हम परेशान भेल छी, माथा सब फटैया, लेकिन ओहि बहिरा के अबरी ना कान में टकवारी नहीं। चलू घिस ने देलक गाँव, फेर। चलू ने गाँव। चलू। हम अपने साइकिल से एलियै। रे बाजार खसुआ, लोग के से मोटरसाइकिल लकावे छै, चार चक्का लकावे छै, तोरा भिख मंगा भर जिंदगी खटारा गाड़ी नहीं छूटै छौ। बैठू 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 ने हमरा हमरा दिने जरल रहे जे तोरा से रक्षिया मिलले। की कहै छियै, बैसू ने। अच्छा हमे बैसै छियै तब बैसू। सरिया के चलब। हाँ जाइ छियै बाबू। हाँ, सरिया ठीक के छै। आइहो। ठीक छै दाइ, बौआ के भेजै छियै पछाड़ी से, जा तू। बाउ गोर लागै छी। खूब खुशी रहो, खूब आनंद रहो। चल और टुड़की वाला सरिया के, सरिया के। रुक ना, रुक ना, हमर कपड़ा फंस गेल। कते रेस करियै और हम? रुक ना, हमर कपड़ा फंस गेल। ऐसा बेसी रेस हमरा बुते नहीं है। रुक ना रे, रुक ना बाजार खसवा। ऐसा बेसी रेस में बाप रे बाप, मर ना, जो जो टुड़की बा, हमने जाम फेर हम लेरा जाइ छी, जो। की भेल अहाँके? पैदले चलू, पैदले चलू, तऽ पैदले चलू। हमरा हमरा जकरा के नहि छी रे बाजार पर हुआ तू सारा धुआ तहिने रे, तोरा ककरो नहीं मिललो रहे, पुछलक तऽ तू हमरा कपार में से। साग साग रोटी बनेबै की होइया ने अहाँके? चलू ने, लेट होइ छै तऽ। गाँव बड़ी दूर छै, रेस में नहीं जेबै तऽ केना हेतै? आँय बाप रे। हम नहि जेबै पहिले। इहे पर मार दियौ, इहे पर मार दियौ। आँय? ई तऽ हमरा सौंसे आरी बारी में घुसि गेल गै ने। जन्ने भल्लो अखन अरिया बारिया में घुसलो आ झाड़ी बाड़ी में तऽ घुसलो, बाकिए छल मूंग पोता तहिने रे टुनकी बाहे जा। तोरा कहै छलिया कनि ठीक से चला तऽ तू कह रेस में कर, रेस में कर। देखी एलो गे, पहुँचे से पहिले ओ बुढ़वा के मगत उठऽ लागलै, फोन करै छी। बाप रे, उठा ने साइकिल। उठा उठा ले ने, ना, उठा ले ना, तोर उठा मोटर ने। छियौ, उठा ले ना बदर खसुआ। उठा ने कने सा। मोर तू आ तऽ हम जाइ छियौ पैदले रा। देखो जाइ छै। जे हमरा तऽ तोरा संगे हमरा कोनो हेजा निकलल हन जे मोरब। आँय बाप पगला रे। गजबहिरा, देखी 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 पगल चौदक, बाप रे बाप, माथा खा जा जा तक गाँव पहुँचते। एहि बजर परुआ के नहीं छोड़ै छियै, चलि जाइ छियै हम बोलते। गेलै बिल्टी, हमहूँ भने वही भने गेलै। हमरा कहै छलै जोर से चल, जोर से चल, कहियै धीरे धीरे जेबै, जोर से चल।